बड़का बड़का रानी है। हाँ बता दियो, चिल्ला चिल्ला के बता दो सबको, सबको बता अरे दो। सुनो हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। केहन छै अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। तऽ अहाँ सब बुझि गेल हेबै ई रोपनी सॉन्ग के ब्लॉग है। और हमसब अखन गप लगा रहल छली जे अपन गाँव घरके रीति रिवाज, अपन मिथिलाञ्चलके रीति रिवाजमे है कि खेतमे रोपऽ से पहिले गप लगाबऽ पड़ै है, पूजा पाठ करऽ पड़ै है, दही दही चाउर दूइब ई सबसँ पूजा करऽ पड़ै। तऽ वएह हमसब कऽ रहल छली, कैलाकि हमसब कोनो काम करै छी, कोनो शूटिंगे करै छी तऽ ओहिमे हमरा सबके अलग अपन आस्था होइ है आओर नियमसँ करै छी, अपन रीति रिवाजके फॉलो कऽ कऽ करै छी। तऽ ई शूटके शुरुआत भऽ गेल छलै। अरुणके देख रहल छी, हमर डायरेक्टर जीके वीडियो कऽ रहल छथिन। आओर अहाँ सब ई वीडियो देखू आओर कहब केहन लागल अहाँ सबके। आओर रोपनीके सॉन्ग अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनलमे जाके जरूर देखब। नया रोपनीके सॉन्ग है चलू सजनी रोपैला धान। ये हमसब बहुत मेहनत कयने छी आओर अहाँ सबके धान सेहो हम देखायब। तऽ चलू गाइस, देखू आओर एन्जॉय करू। धन्यवाद गाइस, जय सिया राम। अभी गिर पड़ती हम। हमरा सबके खेत या है, सब चीज भऽ गेलै आओर कदबा सदबा सब भऽ गेलै। आब रोपऽ हमसब जा रहल छी। धानके रोपाइयो भऽ जेतै हमरा सबके। आओर धानके रोपाइ रोपनीके गीत सेहो है, चलू सजनी रोपैला धान ये ये सुखल जाय जेतै कदबा। तऽ वएह है। तऽ अहाँ सब अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर देख लेब ई गीत आओर ई ब्लॉग सेहो देख लेब। ओना हमर ब्लॉग अबै नहि है, कैलाकि हमरा आइ काल्हि मोन नहि ठीक है, हम दिमाग ठीक नहि है। नहि, वेट की? लॉस में टाइम पास भऽ जाइ छै। वेट लॉस में टाइम पास? हम वेट लॉस कतऽ भेलै? देखियौ कते बड़का पेट है हमर। नहि गाज, किछु दिन में देखबै हमरा वेट गेन, वेट लॉस। हाँ बता दियो, चिल्ला चिल्ला के बता दो सबको, सबको अरे बता दो। सुनो, आगे पीछे जितने लोग सुने सभी लोग सुनो, फूलो देवी वेट लॉस कर रही है। मल्लो खुलि गेलै, देखिए गाइज। आओ ना तऽ टिकटक आओ ना, एहिमे टिकटक हमरा बना खेत दे। में टिकटक बना दे आइब्रो पर। चलू धान रोप ये कलकत्ता वाली चाच, चल ना धान रोप। काकी नहीं मां, चल चल ये काकी, टकली काकी, टकली काकी, टकली काकी। ले। चल ना ये टकली काकी। गे माय गे गे, पागल छी। हमर बेटी देख तऽ डेराइए जेतै। चलू ना, चलू ना। हगना बुढ़वा पदैया। सबके बोली, सबके बोली छै कि चन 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 उठै छै। आबिते रह। कहलियै हमरा दुनू के देखते लोक सब तऽ आओ। हमरा सबसे बड़का बड़का रानी है। कथी है? रानी है। रानी। रानी नहि, बेटखौ की दीपक ओते रह। हाँ तऽ साथी सब, रोपाइ शुरू भऽ गेल है। ई ड्रोनके शॉट छलै, ड्रोन कैमरा, ताहि दुआरे दूरसँ लेने है ई ब्लॉग सेहो। हमसब रोपितो छलियै आओर शूट सेहो करै छलियै। आओर पछाड़ीमे जे देख रहल छी ओ सब असलीके जन सब है, जन सब रोपि रहल छलै धान। तऽ हमसब ओहिमे शूट करै छलियै। आओर अपन खेत देख सकै छी एतऽ है आओर हमसब एतऽ स्टंट करै छी गाइस। आइ देखो। अभी भी लत बाकी। रोल एक्शन ना, रोल रोल एक्शन। बैठ। हम छियै, हम तऽ छी बैठल। अहाँ तऽ पियो। हेलो। टेबुल पर छै ने बैठल? टेबुल पर नहि छी गाइज, हम नीचा में छी। कहली बैठल लागि देखै भीज जेतै पैर नहि। देखू साथी सब, नया गीत के शूटिंग भऽ रहल छै। अहाँके बहुत जल्दी अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल पर आबि जायत। जते कोई सब्सक्राइब नहि केने छी, जाके सब कोई चैनल के सब्सक्राइब कर ले। रोपू सखी धान है। गंगा छिटै छियै। पानी पर यो हसीना झर यो। ल आब हम सब भीज। बनिहारिन रोपि रहल छै निहुर निहुर का धान। सब बनिहारिन रोपि रहल छै निहुर निहुर का धान। छुच्छे रोटी जौन चिबाबै गिरहत मुँह में पान। छुच्छे रोटी जौन चिबाबै गिरहत मुँह में पान। धान काटि जो घर में आते तखने होते लबान। धान काटि जो घर में आते तखने होते लबान। जिनके बहन में भेटे 5 किलो धान है, 5 किलो धान, किलो धान। सही बात है ना? हाँ। सर देखियौ गाइस, हमसब तते रोपलियै, पानि पड़ै छै, भीज गेलियै, ततेक पानि छै आ एतेक बरसात, एते भगवान पानि दै छै जे देखियौ आ भीज भीज कऽ रोपऽ पड़ै छै। देखियौ गाइस, एकटा बात कहिए, हम भैंसी के नहाबै छी। हर भैं करियौ ना। आइ भैंस पानी में आयल है। गई भैंस पानी। तऽ साथी सब, हमरा सबके गीत बीच बीचमे होइ छलै आओर कनिका देर हमसब मस्ती सेहो करै छली, लड़की सब देख सकै छी। आओर एहि बाजी हमरा बुझाइए 2 सालके बाद हम थालमे खेललियै, शूटिंग केलियै, खेललियै एना कऽ के एतेक खुलि कऽ। हम 2 साल से हम थालमे गेले नहि छली बौआ दुआरे। तऽ एहि बाजी हम निष्फिक्र छी बौआसँ, तऽ हम मजासँ खेललियै आओर हमरा निकलऽ पड़लै मजबूरीमे, कैलाकि दर्शक सब आयल छलै फोटो खिचाबऽके लेल आओर हम कहै छलियै एहनेमे खिचेबै, चलू ने खेतमे खिचेबै से कहिके ओकरा सबसँ मजाक करै छलियै। बेचारा ओकरा सबके डर भऽ गेलै, मुँह झाँपि झाँपि कऽ कहै छलै नहि हमसब थालमे नहि जायब। तऽ हम ताहिके बाद फोटो खिचैली, ताहिके बाद नहैली आओर घर चलि गेली। तऽ कहू गाइज, अहाँ सबके ई ब्लॉग केहन लागल? रोपनीके सॉन्ग जरूर देखब, चलू सजनी रोपै लए धान, ये अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। आओर फेरसँ भेटै छी नया ब्लॉगमे। Thank you so much for watching my blog. Bye, good night, जय सिया राम।